जाइ छी हमरा आशीर्वाद दू चल जो नीक से पेपर चोरा के आ। हाँ, चल। चलू गोलगप्पा हमरो आशीर्वाद दू नीक से जो बुझली आ पेपर चोरी नहीं कऽ के लेली ना तो हाथ नहीं लात काम करतू हमर बुझली जो चल गोलगप्पा चल फॉलो मी हाय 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 तेरा क्या होगा कालिया क्या होगा ककरो नहीं छोड़ ककरो नहीं छोड़ चोर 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 मलकिनी चोर मलकिनी चोर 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 कथी भेलै चोर मनसा मलकाइन पेपर चोरबै छल मलकाइन हाँ माय चोर चोर। चोर माय है तोरा सिखा के पठल कौआ हाँ माय ये चोर खा के पठल कौआ माय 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 हम नहीं चोरलिया ये गोलगप्पा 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 चोर आयल छली माय चोर माय गई देखलियो गोलगप्पा मार। कखनो के चोर है मार एकरा माय माय हम सब तो कभी तोरा माय दिमाग माय आरो चोरी करबे करबे ही चोर आय। मुंह घुसा दियो लाठी मार दियो आय तोरा कभी कभी बात पालो चोर है कथी चोरेल को तोहार कथी चोरल के पेपर चोरबा लागल छलो देख माय हमर मनसा एहन काम नहीं करतो नहीं करता गोलगप्पा के बजा गोलगप्पा कहल कौआ ढिमकी देखल कौआ हाँ तो हम जानी छी गोलगप्पा केहन आदमी है तोर बेटी केहन आदमी हो मार गई आय खबर के चाहे बात सब सब बात नहीं बाजै छी चोरी करे लेकिन अइले माय हम चोरी नहीं ए, मुंह में लाठी धंस दे आ गे बंदूक केकरो देखे भी तो क्यों डर से कह देता ई पेपर ओहिना चलि आता है देखता पेपर के सिरमा तरमा छलिया रखने ककना पता चललो। वाह वाह, सिर में आओ पेपर अपने हाथ से घुसका देने हेबी। ए छोरा बेसी नै बात जेठबा। धऽ दै छी माय, धऽ दै छी। राधाई हे बुढ़िया, झूठे के तू मनसा भौजी पे केना आरोप लगबै छी? ई आरोप लगबै छियै? तऽ लगबै नहि छियै। चोरी करै आयल छलै। अच्छा, अंसा कहल के जाय ला पूछै ला माय खाना खेतै कि नहि खेतै, वही जे आयल छलो पूछै ला। तऽ हाँ माय हाँ, हमरा छलियै खाना खाइ ला तऽ उठबा। तो पूछै अबिते नहि, छोटी बहू के कोन जरूरी छलै पूछबाबऽ के? आ तऽ पूछि लेबै कथी भऽ गेलो गे? चुप। माय तऽ पेपर के में उ कैला छुलकै? ए, आँय? ये नहीं माय, यहाँ नहीं बुझै छी, पेपर देखा छलै नहि तऽ हम कहलियै आरो ओहिमे धऽ दै छी तर में। ए बुझलिए कते सोची तोरा दिया। एगो बात मालूम हौ? हाँ। गोलगप्पा केहन आदमी से तो मालूम हौ? हमरा नहीं बुझ के है केहन आदमी है। अरे तू झूठे के केला आरोप लगा दै छी केकरो पर। अच्छा ठीक है, जो कहै छै लिखा हुआ तकदीर में कश्मीर क्या करेगा। हाँ, आ जाना होगा जेल में जंजीर क्या करेगा। हाँ तऽ तू अपन राम कहानी बंद कर आ खाना खाइ ला चल। हाँ, जकरा लिखल छलैया धोलाई लागि गेल मंगनी के। झूठे मोटे पीट देलक या चल। चल बेटी। हाँ तऽ 5 लाठी मार। ट्रंक ने धऽ दे। हां नहीं लाज तो हेबे नहीं करियो, जेठ हो जाए कि मार। कैला नहीं मारतै? चोरी कराते तऽ मारतै नहि। ओहि जगह पर हमर मोटाइ रहितै तऽ मोटाइ के हम 10 चप्पल मारती। बेटी एहन बात नहीं ताहि बाजू। दुआरे ससुराल में बास नहीं। ए, निकल ले तो, तो निकल ले। बेटी के तऽ बसा के रखले छै। मार। कहि तऽ मारे ला बुढ़िया के। छोड़ दही, यखनी पाँख जनमल है जनाब, लाइट पर नहीं चुट्टी मकोड़ा सब जाइ है, आ ओहिमे बेंग अभी टोटा कऽ के खाइ है तऽ तो बेंग छै बेटी, कीड़ा मकोड़ा नहीं समझिए। खटक से ओकरा सबके पाँख नोच नोच कऽ भोजन देबो तोरा। पेपर है जे अभी से मार के भाग जाय कथी गई हम ढोल छियै आय? के मारल कुआ? पीपी भैया नहीं मार के भगलै। तो शांत रह, समय देबो मारिए यार हगा हगा भरबिए। बापन बिखा मलकिनी सब चोरी कर चलला। चल बेटी। हे भगवान, केनाहितो कऽ के पेपर हाथ लिख जाए। ओहि बुढ़िया बेटी के घमंड हमरा देखल नहीं जाय है। पेपर हाथ लिख जाओ तब ओकरा झट्टा पकड़ के नहीं भरि अंगना हम घिसियैली तऽ हमर नाम नहीं अंसा। केनाहितो कऽ के खाली पेपर भेट जाए। 2 किलो लड्डू चढ़ेबी हम भगवान। कथी भेलै? छोटी बहू। हाँ। मनसा मलकाइन सब काम बिगाड़ देल। कथी भेलै से कहू ना। सबे हल्ला भऽ गेलै। नहि हल्ला काम भऽ गेलै? नहि काम सक्सेस भेलै। हमरा पहिनते से डाउट छलैया नहीं होतै। ये वही पेपर चोरबै छलै ताले ओनी माँ से यहाँ हल्ला कऽ देलकै, चोर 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 चोर। दीदी हल्ला केलकै या? हाँ। देखी तो के हल्ला केलकै गा? तू तो मलकिनी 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 कनिया कनिया ये है ये हल्ला कऽ देलकै या सब तर चोरले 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 हम पकड़लियै। तोरा खेले छलुओ काम बनावा लागी, काम बिगाड़े के लागी, उल्टले मनसा जे गेले चोर चोर है। चोर लाभ की बुझ भाषा बात से नहीं सुनी सारी। ई जे नहीं रहती कहने तो हम नहीं पकड़ती। मलकिनी काठी वाला हमरा की बुझाय हा ई साहब पकड़े सपोर्ट में। नहीं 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 आ एखने आबि के कथी बजलै बलु मनसा दीदी बलु बजि देलकै। कनिया कनिया ओना नहीं होय वाला है, ई थुथुर भ गेलै मार खाइते खाइते की ओना नहीं होय वाला है। एगो गरासा लाबा दबिया लाबा। हाँ। किनका कटै छी धीरे धीरे कटबे ना। हाँ। आ तब अपने मन कह। नहीं नहीं परान छूटा लगतै तब बुझबै। डायरेक्ट नहीं मारू, तू टेंशन नहीं ले, तरपा तरपा के मारू। आठू ई पेपर जे चोरी भेल है ना से सब एकरे हाथ एकरे ई चोरने है, ई हाथ चोरने कहीं हाथ कहीं हाथ कहीं पेपर हम चोरने छी कहीं हाथ। मलकिनी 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 मत कहीं कहीं हम चोरने छी कहीं हम चोरने छी। अहाँ चोरने छी? हम चोरने छी। आई आई दीदी के जना लगबे है के चोरने छी। हमर घर वाले चोरने है। कहीं हम चोरने छी। ऐ तोरा जान सकैन को प्यार होना त चुपचाप कहि दे बुझली। तो हम चोरेनी नहीं छी त केना कहि दू हम चोरेने छी? तो तू केना हल्ला कर रही ओकरा और से? अब अब चोरने छी। रुको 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 कहीं हम चोरने छी। हम देखो हमरा छोड़ दू अहाँ सब, बुझलियै? हमरा कुछ दिन के मोहलत दू, अहाँके हम पेपर लाइव के देब। कते दिन के? 2-3 साल। 2-3 साल? 2-3 साल 2-3 महीना। 2-3 महीना। रे बज कहिया हमर बस चलतो ना सार तो 2-3 सेकंड नहीं दिया चाहे छी हम ई सब रोकने हो हमरा। नहीं 2-3 साल देब, नहीं 2-3 महीना देब, त 2-3 दिन त देब। हाँ ठीक है ठीक ठीक 2-3 दिन भेलै ल। 3 दिन में जब पेपर नहीं एलो गोलगप्पा तो नहीं तो हम फोन ले लियो तो फिर कथी के चलो ना जो अपन काम नहीं लेके जो इहन थुथुर है पता नहीं केहन केहन पैदा भ जाए धरती पर। मार खाइत खाइत थुथुर भ गेल भैया। ए आठू अगर ये 3 दिन में पेपर नहीं देते एकरा सीधे मर्डर कर दियो मार दियो। एकटा बात हमरा समझ में नहीं आयल आ यहाँ के पावर कते बढ़ गेल हैं ई रूप तो हम नहीं देखने छलिए यहाँ के। आठू की कहू हमरा कते धुलवाई ओइ मोटकी से खियल के ई गोलगप्पा पद छोड़ दियो तै दुआरे हमरा पीत से ओ कंट्रोल बीपी हाई भ जतै। अहाँ के हम शुरुए में कहने छलिए अहाँ नहीं जाओ कमजोर छी पीटत मोटकी सब तैयो गेलिए। किया भूख लागल चल पहले खाय ला दे तब सोची छी कुछ। चलू हमरा त मार खाइते खाइते पेट फूल गेल हब। चलू कहै छली वा नहीं जो 30 मार खान बन गेल है हम पेपर आनि लेबै चोरा के आन ले ना चलू ना खा ले। वो तो चिंता नहीं करू। बाप रे कोनो हम नहीं पकड़ा जाए ताहि दुआरे हम एते मेहनत कर रहल छी। कोनो जे हमर नाम जे खुलि गेलै तऽ हमरा तऽ मारि देती हम नहीं पकड़ाई ताहि दुआरे हम एते मारिो खा रहल छियै। आब की करू देखाबऽ तऽ पड़ली नहीं कि हमरा एकरे तरफ छै तऽ हमरा तऽ मारि देत। आइ गई कते गरम लागि गेलै हमर दीदी गाँवमे तऽ कतहु चलबो नहि करी गाड़ी सबसे जेबै तऽ माय गई जीजा विदेश से तऽ फोन कऽ देलकै या आ केना हम जेबै रौदामे से नहि जानि अपन भाईके घरमे घुसै नहि पठा नहि देती हमरा लिअ लागी से तऽ होइ नहि है। जाइ छी आब 6 महीना रहि जीबी एबे नहि करबी हम अपना घरे कते हमरा पिटलहरी है।